नेताजी कहै छथिन भाषण में बिहार के सबसँ विकसित गांव दरभंगा जिला के केतका गांव छै। तऽ नेताजी के बात एकदम 100% सच छै। गांव के रोड के किनारे से नाला गेल छै, लेकिन ओहि के पानि निकास हो के दुआरे नहीं छै। वर्षा भेल तऽ नाला के पानि रोड पर लागि जायत। गांव के बीचों बीच 11,000 के नंगा तार गेल है। अगर खुदा न खास भगवान नहीं करो एहन, अगर कहियो टूट के गिर गेल तो केतका गांव के नामो निशान मिट जायत नक्शा में से। लेकिन के समझायत नेताजी के? एते पिटीशन लिखलिए, एते हुनका आग्रह के लिए, एते निवेदन के लिए नेता मंत्री बिजली ऑफिस से जे 11,000 के तार हटा दियो, हमरा सबके हुनका कोनो मतलब नहीं छै। ओहि सब बता दियो अहाँके जे 11,000 के नंगा तार से आदमीये नहीं जानवरो परेशान है। कहियो बंदर मर जाइए, कहियो कुत्ता।